राधे राधे। अहाँ सबके हमर ब्लॉगमे फेरसँ स्वागत यऽ। तऽ आइके ब्लॉग यऽ बरसाइतके ब्लॉग। तऽ अहाँ सब पूरा वीडियोके देखब लास्ट तक और वीडियोके लाइक और चैनलके सब्सक्राइब और ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। बच्चा होइत गेलनि, ओ 6 गो बच्चा जहन भेलनि, 6 गो बच्चा को डसि डसि लेलखिन, हुनकर बच्चा खतम भऽ गेल। जहन 7म बच्चा पेटमे रहै तऽ ओ जे छै से कहलखिन कि जे एगो पंडितके बजेलखिन, कहलखिन कि जे देखियौ 6 गो बच्चा भेल से नाग डसि लेलक, आब जे छै 7म भेल, एकर की कयल जेतै? कहलकै अहाँके नागके दोष लागल यऽ, अहाँ जे छै से अहाँके पत्नी नागके बड़ उपद्रव देलखिन हँ, ताहिसँ अहाँके शाखा संतान नहि बढ़ै दैए। एकर जे छै से उपाय की हैत? जहन अहाँ एतऽसँ दोसर देश जायब तखने टा एकर जान बचत, नहि तऽ कोनो उपाय नहि हैत। कहलखिन ओ ब्राह्मण जब एतबा टाके बच्चाके लऽ कऽ कतऽ जायब? ऊँचके मचान बान्हि लेलथि। मचान बान्हि कऽ ओहिपर मे एगो बिज्जीके राखि लेलथि, बिज्जीके डरे जे छै से साँप नहि आबै। ओहि मचान पर ओ बच्चाके लऽ कऽ दिन राति एक पर एक कऽ कऽ के जे छै से दुनू प्राणी ओहि बच्चाके ओगरने रहल। भगवानके जे छै से एक दिना एवं प्रकार हुनका 6 महीना बरख दिन ओही तरह भगवान एक दिन कहलखिन कि हे ब्राह्मण, एते एहिसँ अहाँ कते दिन निकाली आब हुनकर बड़गर बच्चा हेता, जेता, जेता। आ नाग कोनो एके इच्छामे नहि होइ छै, हुनकर हजारो रूप धारण ओ कऽ सकै छै। किछो किछो पत्तो लए कऽ कोनो लए कऽ हिनकर प्राण लऽ लै से नहि, अहाँ एतऽसँ उठि कऽ चलि जाउ, दोसर राजमे चलि जाउ, जे कतहु हिनकर प्राण लागि काँट लागि कऽ प्राण बचि जाय। कहलखिन ठीके कहै, आब तऽ 6 महीनाके बरख हुनका बच्चा भेल, लऽ कऽ चलि जाइ छी दोसर। ओ कन्हा पर के बच्चाके लऽ लैत, पएरमे जूता लऽ लैत, माथ पर छत्ता लऽ लैत। तेँ ई बर तरमे जे छत्ता अबै छै आ पएरमे जूता जे पबनैतिन करै छै से वएह छै। हुनका जे छनि से ओ छत्ता लऽ लेलथि, जूता लऽ लेलथि, बेटाके कन्हा पर के लेलथि, विदा भेल। जाइत जाइत जहन गेलखिन तऽ ओतऽ जहन गेलखिन तऽ ओतऽ जहन ओ गेलखिन तऽ हुनका जे छनि एगो नदी रहै, ओहि नदीमे सखी सब नहाइत रहै। एगो गाछ तरमे ठाढ़ भेलखिन, जाके गाछ तरमे ठाढ़ भेलखिन, बेटा कन्हा पर लेने रहथिन, छत्ता तानि लेलखिन, छत्ता तानि लेलखिन। ओहि पारक सखी सब जे छै से हँसऽ लागल। फेर जहन ओ जे छै से फेर जहन कनी काल ओतऽ ठाढ़ भेलखिन, सखी सब जहन नहा कऽ ऊपर भेलखिन, ओ जे छै से कहलखिन आब ई सब जब से ऊपर भऽ गेलखिन आ पार उतरि गेलखिन। बच्चा कन्हा पर लेलै, छत्ताके तोड़ि लेलै आ पएरमे जूता पहिर लेलै, से जलमे नदी पार भऽ कऽ ओहि पार गेलखिन। ओहि पार जे गेलखिन ओहिमे से जे छै सखी सब छलखिन, ओहिमे से उठि कऽ बैसि गेलखिन। बैसि गेलखिन जे अरे ई ओहिमे जे ब्राह्मणक बेटी रहथिन से ओकरा जे छै ओकरा बुते दोसरके जे छै से अछिंजल हेरा गेलै, हेरा गेलै। ओ जे छै शब्द अशब्द बात कहि देलखिन। ओ कहलखिन कि जे तू हमरा कथी लए ई शब्द कहै छह? हमरा तऽ 7 युगके एहि बात भेटल यऽ, हमरा तऽ किछु नहि हैत। आ ई ब्राह्मणके देख कऽ जे हँसलिन हँ, एकरा जो हमरासँ विवाह भऽ जेतै ई बच्चा अजर अमर भऽ जेतै, एहि बच्चाके किछु नहि हेतै। आ तू सब जे हँसै छीही ई ब्राह्मण बड़ आ पानिमे जूता पहिर लै छै से सर्पक डरे पानिएमे नहि सर्प रहै छै तऽ पएरमे नहि कटै छै। आ ओ छै गाछ तरमे छत्ता बान्हि कऽ ठाढ़ रहै जे साँप नहि हमरा बच्चाके काटै, ताहि दुआरे इएह सबसँ बुधियार छै। ओ ब्राह्मण जे छै से बच्चाके कन्हा पर के नेने आगू आगू सखी सब जाइ छलखिन, पाछू पाछू ब्राह्मण ओ बच्चाके लऽ के गेलथि। ओहि अङ्गना गेलखिन, जे अङ्गना ब्राह्मणक बेटी गेलखिन ताहि अङ्गना गेलखिन। एगो बच्चा कहलखिन कि जे जाउ कहबनि कि ब्राह्मणके जे अहाँके दलान पर अभ्यागत एलै। एगो बच्चा गेलनि, हुनका कहलखिन कि जे यौ अहाँके दलान पर एगो अभ्यागत बैसल छै। ओ दलान पर अङ्गना से दलान पर एलखिन, हुनका जे छनि पानि देलखिन, आदर सत्कार केलखिन, पैर धो सब चीज कहलखिन हम तब तक नहि पैर धोअब, नहि भोजन करै लए जायब, हमरा अहाँके सच रहै। कहलखिन हमरा अहाँ ब्राह्मण, हमरा अहाँ की सच है? कहलखिन नहि, बिना सत्यके नहि हम नहि कहब। कहलखिन अच्छा ठीक है, एक सत दू सत ब्रह्मा सत विष्णु सत, अहाँ कहल नहि करी 80 कोस नरक कहू अहाँके हम की मदद करऽ चाही? हमरा किछु नहि, अहाँ अपना बेटीके हाथ अहाँके बेटा कनिए हमर बेटी जवान केना तामे लड़की जे छै ओ एलखिन, पिताजी हुनका हँ कोनो बात नहि छै, ओ कहलखिन हम जे छै से हुनका हमरा विवाह केलासँ हिनकर जीवन बचि जेतनि तऽ हम हिनकर विवाह कहलखिन। बड़ बढ़िआँ, हुनका जे छै से विधिपूर्वक सब चीज हमर ब्राह्मण उल्टा बनै छथिन ने, ताहि दुआरे नहि बनाय छै। सुनै अहाँ लेलियै? हाँ, पाँच महाराज माता सुन लीजिए, भक्तों का जीवन सुफल कीजिए मैया, भक्तों के जीवन सुफल कीजिए। भुजिके दही।